नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। सिंधुपाल चौक में भूस्खलन, 8 गोटे मजदूरक मृत्यु। नेपाल में कोरोना के अत्यधिक संक्रमण, आइ और 418 गोटे संक्रमित। प्रदेश 2 मुख्यमंत्री कार्यालय के एक अधिकृत सहित 6 गोटे में कोरोना। प्रादेशिक अस्पतालक 2 डॉक्टर सहित 14 गोटे में सेहो संक्रमण पुष्टि। कोरोना बढ़ैत गेला बाद जनकपुर धाम आ महेंद्रनगर में आइ राति 12 बजे से निषेधाज्ञा, अत्यावश्यक बाहेक सेवा बंद। आ आइ रक्षाबंधन, बहिन सब अपन भाइक दीर्घायु के कामना करैत राखी बांधलक। आब समाचार विस्तार में। सिंधुपाल चौक के मेलम्ची में भूस्खलन गेलासँ बेपत्ता भेल 9 मजदूर में से 8 गोटे के शव भेटल अछि। आइ भिनसर भूस्खलन से 9 कामदार माटि में तोपायल छल। सिंधुपाल चौक के मेलम्ची नगरपालिका वडा नंबर 11 मेलम्ची बाजार के पीपल बोर्ड समीप ऊपर से भूस्खलन गेल मेलम्ची नगरपालिका के मेयर डम्बर आर्याल जानकारी देलनि अछि। मेलम्ची नगरपालिका में निर्माणाधीन कवर हॉल में कार्यरत 9 कामदार भूस्खलन में तोपायल छल, जाहिमे एक गोटे के सुरक्षाकर्मी जीवित उद्धार कयने अछि। भारत बेतिया घर भेल कामदार बारू शाह के जीविते उद्धार कयल गेल अछि। भूस्खलन से राजेंद्र चौरसिया, प्रदीप चौरसिया, राजेश चौधरी, विक्रम थिंग, मन बहादुर रुम्बा, शिमन घलान, शिव बालक धामी आ सोनाम लामा तोपायल छल। घायल के और इलाज के लेल हेलीकॉप्टर से राजधानी लऽ गेल सिंधुपालचोक के प्रमुख जिलाधिकारी उमेश कुमार ढकाल जानकारी देलनि अछि। नेपाल में आइ और 418 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय आइ के नियमित प्रेस ब्रीफिंग में स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम देश भरि में 418 गोटे में संक्रमण पुष्टि भेल जानकारी देलनि अछि। एहि संगे कोरोना संक्रमित के कुल संख्या 20,750 पहुंचल अछि। का 3 जना र डोटीका 35 जना, प्रयोगशालामा सुनसरीका 5 जना, कोशी अस्पताल विराटनगर प्रयोगशालामा झापाका 1 जना, मोरङका 37 जना, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला विराटनगरमा झापाका 4 जना र मोरङका 9 जना, गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज प्रयोगशालामा सिराका 3 जना र सप्तरीका 51 जना, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा सर्लाहीका 1 जना, महोत्तरीका 30 जना र धनुषाका 30 जना हुनुहुन्छ। प्रादेशिक अस्पताल प्रयोगशालामा कञ्चनपुरका 8 जना, कैलालीका 31 जना र अछामका 4 जना हुनुहुन्छ र यसरी आज जम्मा संक्रमित हुनुहुनेहरूको संख्या 418 छ। तहिना कोरोना से मुक्त होबयवला के संख्या 14,961 पहुँचल अछि। प्रदेश 1 में 875, प्रदेश 2 में 3,176, बागमती प्रदेश में 543 आ गंडकी प्रदेश में 1,330 गोटे डिस्चार्ज भेल अछि। तहिना प्रदेश नंबर 5 में 4,066, कर्णाली प्रदेश में 1,723 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 3,248 गोटे डिस्चार्ज भेल अछि। हुनेहरूको विवरण पनि यस प्रकार छ। प्रदेश 1बाट डिस्चार्ज हुनेको संख्या 875, प्रदेश 2 3,176, बागमती 543, गण्डकी 1,330, प्रदेश 5 4,066, कर्णाली प्रदेशमा 1,723 र सुदूरपश्चिम प्रदेशमा 3,248 छ। अखन धरि कोरोना से 57 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में आइ और 103 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार परसा में 38, धनुषा में 30, महोत्तरी में 30, बारा में 3, सिरहा में 1 आ सर्लाही में 1 संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 5,009 पहुँचल अछि आ 11 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 61,692 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 2,797 टा स्वाब के नतीजा आब बाँकी अछि। एहि प्रदेश में 626 गोटे आइसोलेशन में रहल प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय जनौलक अछि। तहिना क्वारेंटाइन में 1,588 आ होम क्वारेंटाइन में 2,274 गोटे रहल अछि। एहि बीच प्रदेश 2 मुख्यमंत्री कार्यालय में एक अधिकृत सहित 6 गोटे आ प्रादेशिक अस्पताल के 2 डॉक्टर सहित 14 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। सोमदिन धनुषा में भेटल 30 गोटे में से 6 गोटे मुख्यमंत्री कार्यालय के आ 1 गोटे ओतहि खटल ट्रैफिक प्रहरी रहल अछि। जनकपुर धाम के प्रादेशिक अस्पताल में कयल गेल परीक्षण में मुख्यमंत्री कार्यालय के 1 अधिकृत सहित 6 गोटे आ 1 ट्रैफिक प्रहरी रहल धनुषा के प्रमुख जिलाधिकारी प्रेम प्रसाद भट्टराय जानकारी देलनि अछि। मुख्यमन्त्री कार्यालय खटे ट्राफिक पनि परेको छ, त्यो कारणले 7 जना भयो। भनेपछि 1 जना ट्राफिक, अरू चाहिँ को को? अरू 6 जना, अब त्यहाँको अफिसर र नन अफिसरहरू, अफिसर र सहयोगी स्टाफहरू परेका छन्। तहिना जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल के 2 डॉक्टर सहित 14, प्रादेशिक प्रयोगशाला के 2 गोटे, ग्लोबल आईएमई बैंक के 3 गोटे सहित 30 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल ओ जानकारी देलनि अछि। कर्मचारी अनि ग्लोबल आईएमई बैंकमा 3 जना, अनि त्यस पछाडि ल्याबमा फेरि 2 जना, त्यो भएर जम्मा 30 जना पर्या। 2 दिन पहिने ओकर सबक स्वाब संकलन कयल गेल छल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका में आइ राति 12 बजे से निषेधाज्ञा लागू होबय लागल अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी प्रेम प्रसाद भट्टराय उपमहानगर क्षेत्र में कोरोना के जोखिम बढ़ैत गेला से निषेधाज्ञा जारी होबय लागल जानकारी देलनि अछि। निषेधाज्ञा 1 हफ्ता धरि लागू रहत। कोरोना के संक्रमण पसरऽ नहि देबऽ जनकपुर धाम के अत्यावश्यक सेवा बाहे के और सब सेवा आ स्थल सब में निषेधाज्ञा जारी कयल गेल प्रमुख जिला अधिकारी भट्टराय जानकारी देलनि अछि। निषेधाज्ञा जनकपुर उपमहानगरपालिका क्षेत्र र महेन्द्रनगर बजार हो। समुदाय लेभलमा यो यी बाहिरबाट हिँडडुल नगरेका मान्छेहरू, बाहिरबाट नआएका बाहिरबाट नआएका मान्छेहरू अथवा यात्रा विवरण नभएका मान्छेहरू, यात्रामा नगएका मान्छेहरूको भन्दा यी भित्रका मान्छेहरू भेटिएका कारणले अत्यावश्यक काम पड़ला पर मात्र घर से बाहर निकल सेहो ओ आग्रह कयलनि अछि। घर से बाहर जाय पड़ला पर एकर कारण सहित लग में रहल सुरक्षाकर्मी सहित के जानकारी दऽ कऽ जा सकबाक सेहो स्पष्ट कयलनि अछि। अत्यावश्यक कामको पुष्टि, जस्तो बैंक जानु पर्यो भने बैंक जानुपर्ने कागज त्यस्तो भएदेखि बैंक जान पाइयो, अदालतको तारिकमा जानु पर्यो भने पाइयो, वकिलले जानु पर्ने हुनसक्छ। त्यो भएकोले अत्यावश्यक काममा जानु पर्दा, जस्तो मालपोतमै जानु पर्यो भने अब भिड गरेर जान पाइएन, अत्यावश्यक काममा जानु पर्यो। सवारी साधन सबै बन्द, बाइक सबै बन्द गरेको छ। अत्यावश्यक काममा जानेको हकमा हामी उहाँहरूले कहाँ अड्क्यो, कहाँ समस्या भयो त्यो हामी सञ्चार क्षेत्रबाट हामी आफ्नो सहज गराइदिन्छौँ। जिल्ला प्रशासन कार्यालय, दवाई दुकान, खाद्यान्न, फलफूल तथा तरकारी, अस्पताल तथा स्वास्थ्य केन्द्र संचालन सम्बन्धी सेवा, माल सामान ओसार पसार तथा निर्माण कार्य में प्रयोग होबयवला ढुवानी के यातायात, सवारी, छापाखाना, संचार सेवा, बैंकिंग सेवा, आंतरिक सुरक्षा कार्य, खानेपानी संचालन तथा वितरण, पेट्रोलियम पदार्थ के ढुवानी भंडारण आ वितरण, गंदगी संकलन तथा ढुवानी विद्युत सेवा, कृषि कार्य, वर्कशॉप के अत्यावश्यक सेवा में राखने अछि। मधेसी समुदाय आ रक्षाबंधन अर्थात राखी पाबनि मनौलक अछि। एहि पाबनि में दीदी बहिन, भैया आ भाई के दीर्घायु के कामना करैत राखी बान्हबाक परंपरा अछि। रिपोर्ट। भाई बहिनक स्नेहक पाबनि छै रक्षाबंधन। रक्षाबंधन पाबनि साउन महीना के पूर्णिमा के दिन मनाओल जाइ छै। एहि बेर रक्षाबंधन सोम दिन मनाओल गेल छै। एहि पाबनि के भाई बहिनक अटूट स्नेह आ प्रेमक रूप में लेल जाइ छै। एहि दिन बहिन अपन भायक हाथ में राखी बान्है छै आ भाय अपन बहिनक रक्षा के वचन दै छै। तहिना बहिन अपन भायक लंबा आयु के कामना करै छै। एहि दिन बहिन सब हर्षोल्लासक साथ अपन भायक लेल मिष्ठान के संगे नीक नीक पकवान बना कऽ नहा सोना कऽ घरक अंगना में पिठारक अर्पणा बना कऽ ओहि पर सिनूर आ अबीर सँ सजाओल स्थान में पीढ़िया पर बैसा कऽ हाथ में कलात्मक राखी बान्है छै। तहिना माथ में टीका लगा कऽ भाई के पूजा कयल जाइ छै। एहि दिन बहिन सब भायक हाथ में पवित्र राखी बान्हि कऽ टीका लगा कऽ मिष्ठान तथा फल फूल खियाबै छै। भाई बहिन के उपहार आ दक्षिणा दैत बहिनक रक्षा के वचन दै छै। एहि पाबनि के शुरुआत हजारों साल पहिने भेल बताओल जाइ छै। भविष्य पुराण अनुसार सत्य युग में दानव सँ खिंहारल गेल देवगण के बचाव गुरु बृहस्पति रक्षा विधान का तैयार केने रक्षाबंधन के धागा सँ बहुत बलशाली दानवराज बलि के देवराज इंद्र बान्ह सफल भेल छल। इहे मान्यता अनुसार मंत्रोच्चारण क क राखी बान्हबाक परंपरा शुरू भेल बताओल जाइ छै। असुरी शक्ति सँ सुरक्षित हेबाक लेल रक्षाबंधन वा राखी के धागा बान्हल जाइ छै। एक बेर देवासुर संग्राम में सब देवता के असुर सब हरा देलखिन, स्वर्ग पर राज करऽ लगलखिन। तब इंद्र भगवान फेर बृहस्पति के नजदीक गेलखिन और इंद्राणी सेहो गेलखिन आ बृहस्पति से पुछलखिन कि की करू जैसे कि असुर पर विजय प्राप्त करब। तब भगवान बृहस्पति इंद्राणी के कहलखिन कि एकटा यज्ञ करू, ओहिमे एगो सूत्र तैयार करू और इंद्र के हाथ में बान्हि दियौ, जैसे इंद्र विजय प्राप्त करत। ओहिना कलखिन। ओ दिन श्रावण शुक्ल पूर्णिमा के दिन रहे। ओहि दिन में इंद्र के यज्ञ कऽ के सूत्र हाथ में बान्हल गेल, सब देवता सबके हाथ में सूत्र बान्हल गेल आ असुर पर ओ विजय प्राप्त कलखिन। तहियो से ई परंपरा रक्षाबंधन के मानल जाइ छै। एक दोसर किंवदंती अनुसार यमदूत अपन बहिन यमुना के राखी बान्हबाक क्रम में ओ कहने छलथि कि राखी बान्हऽ वाला यमदूतक सजाय अथवा भय सँ मुक्त भऽ जायत। एहि कारण सँ सेहो भाई बहिन के दीर्घायु के प्रतीक राखी बान्हबाक परंपरा शुरू भेल बताओल जाइ छै। सनातन संस्कृति तथा मानवीय मूल्य के उजागर करबाक आ दीदी बहिन आ भाई बीचक स्नेही संबंध के स्मृति दियाबऽ ई पाबनि में हाथ में बान्हल जाय वाला धागा में विश्व निर्माणक 5टा सूत्र स्नेह, रक्षा, ईश्वरी, परिवर्तन आ पवित्रता समाहित रहै छै। घर से दूर रहल दीदी बहिन आ भाई आ भैया बीचक आत्मीय आ स्नेही संबंध कायम राख रक्षाबंधन पाबनि महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करै छै। अपन टीवी के लेल अजय शाह शिवाली, जनकपुर धाम। तहिना आइ पहाड़ी समुदाय सेहो हाथ के नाड़ी में डोरा बान्हि आ नया जने लगा कऽ रक्षाबंधन पाबनि मनौलक अछि। एहि दिन मानव रक्षा के लेल जप तप आ पूजा कऽ कऽ रक्षाबंधन अर्थात डोरा वैदिक मंत्रोच्चारण करैत ब्राह्मण पुरोहित सब यजमानक नाड़ी में बान्हि दैत अछि। तहिना एहि दिन देश शुद्ध कऽ कऽ देवता सप्तऋषि कश्यप अत्रि भारद्वाज गौतम जमदग्नि वशिष्ठ आ विश्वामित्र तथा पितृसभक नाममे तिल कुश सहित तर्पण कयल गेलासँ एहि पाबनिके ऋषि तर्पणीके नामसँ सेहो चिन्हल जाइ छै। भाई बहिनक स्नेह के पाबनि राखी आइ मनाओल गेल अछि। एहि संदर्भ में सर्वसाधारण से पूछने छलहुँ राखी पाबनि के महत्व की छै? अहाँके बात जहिना के तहिना। पर्व है, बहुत सब होइ है, भाई बहिनके रिश्ता बहुत अथीसँ मनाबै है। रक्षा बंधन के महत्व ये है, भाई बहिन के प्यार है। बहिन राखी बन्है छै, बान्हि कऽ आ ओकरा दान दक्षिणा पूर्ति करै छै। पूर्ति कयलाके बादमे भाय बहिनके प्यार वही दिन रहै छै। एहिसँ बढ़िके दुनिआँमे किछु नहि छै। भाइके औरदाके लेल छै, भाइके मने सब मने लोक अथी मानै छै जे मने ई पर्व बहुत भारी पर्व छै भाइके लेल। मने एहिमे 4 गो पर्व होइ छै, एगो ई पर्व भाइ लक्ष्मी पूजा, दशईंके आ होली, 4 गो पर्व एते महत्व है तऽ एहिके बहुत महत्व है, मने भाइके रक्षाके लेल छै राखी बंधन। रक्षाबंधन के एगो सब दिन से चलि आयल है, हमरा अहाँके परम्परा है, भाई बहिन के बंधन मजबूत होइ है। रक्षा बान्ही ही सूत्र तऽ कही जे हमर रक्षा करब अथी भाई बहिन के, ओहि दुआरे लोक रक्षाबंधन नीक बनबै छै। राखी बन्हलक तऽ आरो लम्बी उमरके लागि बढ़िआँ होइ, बन्हलक तऽ पहिलके जमाना नहि चलि आयल रहै, भगवानो सब रहै अथी केने से भाय बहिनके बन्हने रहै, तऽ सब दिनसँ चलि आयल रहै। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 6,93,555 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 1,82,70,785 पहुंचल अछि। संक्रमित में से 1,14,67,725 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसँ बेसी अमेरिका में 1,58,375 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 48,14,588 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 94,130 गोटे के मृत्यु भेल अछि। मेक्सिको में 47,747 आ बेलायत में 46,201 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 35,154 गोटे के जान गेल अछि। स्पेन में 28,545, फ्रांस में 30,265 आ ईरान में 17,405 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के जान गेल अछि। तहिना कऽ सऊदी में 2,917, यूएई में 351 आ कतार में 177 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतकक संख्या 38,252 पहुंचल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेरसँ। सिंधुपाल चौक में भूस्खलन, 8 गोटे मजदूरक मृत्यु। नेपाल में कोरोना के अत्यधिक संक्रमण, आइ और 418 गोटे संक्रमित। प्रदेश 2 मुख्यमंत्री कार्यालय के एक अधिकृत सहित 6 गोटे में कोरोना, प्रादेशिक अस्पताल के 2 डॉक्टर सहित 14 गोटे में सेहो संक्रमण पुष्टि। कोरोना बढ़ैत गेला बाद जनकपुर धाम आ महेंद्रनगर में आइ राति 12 बजे से निषेधाज्ञा, अत्यावश्यक बाहक सेवा बंद। आ आइ रक्षाबंधन, बहिन सब अपन भाई के दीर्घायु के कामना करैत राखी बांधलक। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।